हेलो मिथिलावासी सब, की हाल चाल छै? ठीक छियै सब मिथिलावासी सब? जल्दी जुड़ू, कुछ आइ अलग चीज अहाँ सबके देखायब। मीनू आवाज बंद कम कऽ ले। हाँ, आओर कहै जइयौ मिथिलावासी सब कि केना छी। सप्रियम जी जुड़ि गेल छथि, बहुत बहुत धन्यवाद अहाँके सप्रियम। हर लाइवमे जे छै हमर सप्रियम पहिले जुड़ि जाइ छथि, ओहिके लिए धन्यवाद। आओर मिथिलावासी सब की हाल चाल छै कहियौ? खाना पीना भऽ गेलै सबके? किनका किनका खाना भऽ गेल यऽ से कमेन्टमे बताउ जल्दीसँ मिथिलावासी। किनका नहि भेल यऽ सेहो बताउ। जल्दीसँ जुड़ू तऽ हम आइ की बनल छै हमरा घरमे से सब्जी अहाँ सबके देखायब। क्योंकि हम तऽ ज्यादातर जे छै खानेके वीडियो हमर ज्यादातर अपलोड होइए। जल्दी जुड़ू तऽ अहाँ सबके देखायब। मीनू बाबू अहाँ की कहि रहल छियै? अखन तऽ किछु नहि कहै छी। किछो नहि कहै छियै? अहाँ हमर सोना बाबू छी ने, अहाँ प्यारा बाबू छी ने। चलू पढ़ू। पढ़ले रहलियै। अहाँ नहि एबै एहिमे, अहाँ बच्चा छियै ने। हँ, अहाँ नहि देख। आओर मिन सब मिथिलावासी हमर वॉइस जाइए अहाँ सबके? जल्दीसँ जोड़ू। तऽ चलै छी मिथिलावासी किचन, देखबै छी अहाँ सबके आइ हमर कविता जी की बनेने यऽ स्पेशल। देखियौ सब मिथिलावासी माता रानीके दर्शन पहिले करू। देखियौ ई छथिन माता रानी हमर। देखियौ काली माता, लक्ष्मी गणेश जी, बजरंगबली जी, किशन जी, इधर माँ कालका माई। देखियौ जय माता दी। हे मैया खोलियौ कने केबरिया, हम कनि दर्शन करब ना, मैया दर्शन करब ना। कनि नेटवर्कके प्रॉब्लम चलैए मिथिलावासी, बुझलियै? नेटवर्कके प्रॉब्लम चलैए कनि। हम जतऽ रहै छियै ओतऽ कनि थोड़ा बहुत नेटवर्कके प्रॉब्लम होइ छै। कनि हम अपन बालकोनीके दरवाजा खोलि दै छियै। देखै छियै हम कतऽ रहै छियै? फर्स्ट फ्लोर छियै। दिल्लीमे तऽ बुझिते छियै, अन्दरमे जादा रहै छै तऽ नेटवर्कके कनि मनि प्रॉब्लम होइत रहै छै। देखियौ हमर ई बालकोनी छी, बालकोनीमे सारा कपड़ा भरि देने यऽ कविता। तऽ हम अन्दर अपन घर जाइ छियै ने कनि किचनके साइड, तऽ नेटवर्कके प्रॉब्लम भऽ जाइ छै। अहाँसँ फेर दोबारा माता रानीके दर्शन करबै छी। देखियौ हमर घरमे माता रानीके कते नीक मन्दिर हम सजेने छी। हे मैया हे, जय माँ काली। मीनू बाबू एक बेर कहियौ जय माता दी। जय माता जी। जय माता दी। जय माता जी। देख जय माँ कालका माई की। देखियौ हमर ई घरमे मन्दिर। तऽ चलू मन्दिरके अहाँ सबके मिथिलावासी दर्शन करा देलहुँ। आब कविता की स्पेशल चीज बनेने यऽ, तऽ चलै छी किचन। देखियौ, खाना आइ जे छै ने मिथिलावासी बनि गेल छलै। ओहो, ढक्कन ऊपरेसँ एना कऽ रखने छलै। तऽ देखियौ, सबसँ पहिले अहाँ सबके की देखायब मिथिलावासी, पता यऽ? देखियौ, सबसँ पहिले देखियौ मिथिलावासी, आलू चोखा। वाह! कनि फ्लेश जरा कऽ देखै छी। देखियौ मिथिलावासी, सबसँ पहिले आलू चोखा। देखियौ, हरी मिर्ची, प्याज। अपन मिथिलामे जेना बनै छै आलू चोखा, से आलू चोखा बनल यऽ। पहिले चोखासँ शुरुआत करै छी अहाँ सबके। एम्हर देखियौ, चावल बनेने छथि कविता। देखियौ, बिल्कुल सूखा सूखा चावल। आओर एहि कुकरमे की बनेने यऽ कविता, पता यऽ अहाँ सबके? बताबी, की बनेने यऽ? देखबै छी अहाँ सबके। हे देखियौ, आइ की बनल छै मिथिलावासी, पता यऽ? ई देखियौ, कविता जे बनेने छथि आइ बथुआ साग झोर वाला। देखियौ कते बढ़िया। देखियौ मिथिलावासी, देखियौ, जिनका जिनका खबाक यऽ मिथिलावासी, जल्दीसँ कमेंट करू, नहि तखने लिअ, कनि टेस्ट कऽ लिअ। बथुआ साग जे छै, कविता झोरवला बनेने छथि आओर एम्हर आलू चोखा, चावल जे खाना रेडी छै, कियाकि भाइ हमरा ड्यूटीसँ अबैमे कनि लेट भऽ गेल, ताहि दुआरे। धनी पत्ताके चटनियो छै? वाह! हैया देखियौ मिथिलावासी, धन्नी पत्ताके चटनी। आओर मिथिलावासी, कविता जे छै ने अथी पर पिसने यऽ कनि। कविता पहिले टेस्ट केने यऽ। आओर की कहै छै, सिलौट लोढ़ी पर पिसने छियै ने? सिलौट लोढ़ी पर पिसने छै। एहिमे की छै? एहिमे दै छियै सलादो कविता रेडी के। मूली, वाह! मूलीके सीजन छियै। ऊपरसँ सागके साथ हरियरका मिरचाइ सेहो राखि देने छथि कविता। देखियौ तऽ, आओर मिथिलावासी, हमर हमर किचनके देसी खाना अहाँ सबके केहन लगैया, से बतबै जाइ जाउ। जल्दीसँ जुड़ै जाइ जाउ मिथिलावासी। काल्हि इंडिया जीतलै, बहुत खुशी भेल। सबके खुशी भेल है, मिथिलामे जते छथिन सबके खुशी। आओर कहै जइयौ मिथिलावासी सब, अहाँ सब केना छी? ठीक ठाक छी? आओर हम की कहि सकै छी? हम तखन जादातर एगो कुकिंगके वीडियो जादातर डालैत रहै छी। ओहूमे अहाँसभ जादा सपोर्ट नहि करै छी। मिथिलावासी, जादा सपोर्ट करू हमरा। नीक नीक वीडियो अहाँ सबके देखायब तऽ अहाँ सबके सपोर्ट मेन छै। मिथिलावासी, अहाँ सब सपोर्ट करू। अहीं सबके प्यार दुलारसँ जे छै हमसभ आगे बढ़बै, अहीँके प्यार आशीर्वादसँ। तऽ आब रखैके समय भऽ गेल मिथिलावासी। अगर नया आदमी कोइ जुड़ैवला छी तऽ जल्दीसँ जुड़ू। तऽ एहि सबके विदाके लेल, किएकि आइ समय भी ज्यादा भऽ गेलै, 10के करीब बाजि गेल छै। तऽ आइ हमर लाइव जे छै 10के बाद, 10 सब बजै छलै, ओहिसँ पहिले शुरुआत छलए। आब टाइम भी काफी भऽ गेलै। हमर मिथिलावासी सब तऽ सुति रहल हेथिन। मोन होइ छलै एक बेर नहि आबैके, फेर सोचलियै जे नहि, एक बेर एनाइ जरूरी छै। मिथिलावासी सबके हाल समाचार लेनाइ जे छै जरूरी छै। ओहि दुआरे जे छै आबि गेलहुँ। आब एहिसँ आगे अहाँ सबके मिथिलावासी की कहि सकै छी? एहिसँ ले विदा लै छी हम। तऽ बाय बाय मिथिलावासी, मिलै छी काल्हि फेरो दोबारा। बाय बाय, बाय बाय मिथिलावासी।